सो सामने आज वीडियो रे जानिबा जदि फोन आसी आपनकर रिंगटोन जदि स्लो चलुछि माने स्लो बाजुछि ताहले केमिति से प्रॉब्लम को सॉल्व करिवो। हाई लेवल रो रिंगटोन सेव करो नहेले तमे मोबाइल रे मध्ये सेटिंग अछि जहा द्वारा कि आपण माने वॉल्यूम को बढ़ाई पारिबे। जेमति कि मु एठी देखो फर्स्ट ताहला एठी सेटिंग्स रे आसीबो। एठी देखो सेटिंग्स रे क्लिक करिवो। सेटिंग्स रे क्लिक कला परे देखो एठी आसीबो ऑल आसीबो। एटा अछि देखो साउंड एंड तो एठी आसीबो साउंड रे आसीबो। साउंड रे आसला परे देखो अछि एठी आसीबो। फर्स्ट रे अछि म्यूजिक, सेकंड रे अछि रिंगटोन, थर्ड रे अछि अलार्म। तो जोटा मध्ये जदि देखो एटा रिंगटोन देखो स्लो बाजी एटा हाई कर देबी। देखो हाई बाजी माने फुल रखिबो। और एटा म्यूजिक रो माने मेसेज अछि देखो म्यूजिक मध्ये अछि। तो एटा साउंड के कम साउंड देथिबो। एटा अलार्म अछि जदि अलार्म सेटिंग करछ ताहले एटा अलार्म मध्ये सेटिंग करि परबो। देखो गोटे पानी रो आवाज आछि तो सेमिति एटा सेकंड नंबर जोटा अछि सेटा को हाई करबो काहे कि ना रिंगटोन आसिले माने कॉल आसिले बेसी साउंड हो। सेमिति रे मध्ये होनी ताहले तम रिंगटोन को चेंज कर देबो। तो रिंगटोन को केमिति चेंज करिवो एठी देखो रिंगटोन अछि। रिंगटोन रे जाओ एठी गला पर देखो एटा बहुत सारा रिंगटोन जोटा मध्ये गोटे सिलेक्ट करि परिबो नहले एठी रो मध्ये गोटे सिलेक्ट करिवो निज मोबाइल रो। एठी देखो रिंगटोन अछि तो एटा मध्ये गोटे देखो एटा मध्ये डाउनलोड करिकी तमे सिलेक्ट करिकी सेव करि परिबो। तो आज वीडियो से जदि वीडियो भल लागिबो ताले लाइक शेयर सब्सक्राइब करिवो। टेक्निकल राम यूट्यूब चैनल को सपोर्ट करिवो। सो थैंक्स आज वीडियो से।